छै आ चारि चारि को माल आनि के धऽ दै छै कि ले अब खटैत रह मौगी तू भरि दिन गाय माल जिका तू रह एम्हर आइ कह तऽ चारि चारि गो माल आनि के धऽ देने अकेले हम पूरा दिन परेशान रहै छी आ ई मर्दाबा हमर कतऽ रहै है से नहि जानि आइ कह न भोर से जे उठै छी 4 बजे भोर से एक बेर 8 बजे रातिमे 10 बजे रातिमे प्यार रोपै छी। कह तऽ, एहन कहूँ भेल ग? घास रे, भूसा रे, सानी रे, पानी रे, सब कुछ अपने से करू। आँय, अपने से करू। कते खटू हम? घरो के काम करू, बाहरो के काम करू। कथी मौगी सबके देह नहीं छै? जानवर छै मौगी सब? आ से मर्दवा सब बुझतै, कहतै ये मौगी सब कथी करे है, कोन पहाड़ तोड़े है। आ ई मर्दबो हमर गेल है कतऽ, से नहीं हमरा बुझाइ पड़े है। खाली मिल जाओ तब देखबै छी ओकरा। देखै छ, माल जाल के दूध दुहै के, सानी पानी लगबै के, से के कनिको चिंता छै? कनिको नहीं छै। की हम करू अकेले? कते खटू, कते खटू? खटते खटते कहियो मरि जाब, तैयो नाम जस नहि लेतै, तैयो नाम जस नहि लेतै। ई देखो, ई देखो, महाराजा के बेटा के देखै छ। ओ तो हम काम करते करते परेशान छी आ एतऽ ई शर्ट पैंट चप्पल लगा के सुतल है। गे दैया, गे दैया, एकरा हाय हाय। सुतैयो नहि दैया, सुतैयो नहि दैया। सुतैयो नहि दैया? कथी नहि सुतऽ दै छियै? कथी नहि अहाँके सुतऽ दै छियै? अखन सुतऽ के टाइम छै? भोर भिनसर लोक उठे है, काम काज पर जाय है अपना अपना। किया नहि सुतल रहे है? हमरा 1.5 घंटा और सुतबै हम। भोंग खा खा के, भोंग खा खा के लाबै है के आ सुतल रहे भरि दिन भरि राति। नहि इहे होय है? एना में केना घर चलत? केना दिन दुनिया चलत? कनि अपने कहियो तऽ, केना चलत दिन दुनिया एना में? आ करै छै से। अच्छा, हमहूँ गाय माल जरा चारि चारिटा माल जे है ओकरा जरा हमहूँ खटैत रहू, भरि दिन मरैत रहू? नहि, आ यहाँ सुतले सुतले फुटानी करैत रहू। हमहूँ करै छियै ने, उठै छियै तऽ। उठै छियै तऽ 13 बजे में उठू, 14 बजे में मुँह कान धो आ तब बैठ के अर्गल मारि के तब देब हम हमरा खाइ लए। नहि केल धल पाबै छै? पानि जकाँ दिन जाइए यहाँके। खाली भनसे करऽ पड़ैए, कते तबाह छै। आ पाइ हम करै छियै से कतऽ जाइ? हम यहाँ एना नहि मानबै, एना नहि मानबै। अहाँके कतबो कहू, कतबो कहू तऽ अहाँके कोनो फर्क नहि पड़ै है। हे हर थेथर भऽ गेल छी, हे हर थेथर। तऽ सुनि लिअ आइ हमर बात, कहि दै छी, कान खोलि कऽ सुनि लिअ। जे नहि तऽ यहाँ हमरा परेशान करै छी ने, हमहूँ नहि रहै वाली छी यहाँ पर। जाइ छी हम नैहर अपन। जब करऽ पड़त ने माल जाल के, घर दुआर के करऽ पड़त, तब जाके आदत छूटत, तब जाके की आदत। बाजै छियै? जाइ छियै नहि। सही कहै छियै। रहिया अकेले ए, घर में। नहि से टाइम सब नहि नहि छै। कैला नहि जेतै? कैला नहि जेतै? प्यार से जब कहै छलियै, हे भोरे भोरे उठू ने, काम काज पर जाउ ने, घर अंगना के काज हम देख लेबै, अहाँ काम काज पर जाउ, कमा खटा के दूगो रुपैआ लाउ ताकि दूगो रुपैआ के बचत होत, आगे वहाँ दिन में तरक्की करब। अखन दू प्राणी छी, बाल बच्चा जे होतै तऽ कतऽ से खेबा खर्चा जोड़बै, कतऽ से? तब तऽ नहि बचतै एको तब रुपैआ। तऽ नहीं बचतै। अखनी कहाँ समझ में ये? तो अखन कुछो नहीं समझ में आवे वाला है। अरे, समझ में तब अयतै जब छोड़ के चल जेबो। रहिया। नहीं, नहीं, नहीं। जाइ छी, कपड़ा सपड़ा पैक करै छी आ चुपचाप से हम नैहर निकल जा, बुझली? हे नहि जाने। हे। हे नहि जाने, नहि। कतऽ नहि जा, कतऽ नहि जा। जब अकेले रहबा न आ खटऽ पड़तौ न, तब बुझबा मौगी के महत। जा, जाय दऽ हमरा। ए नहि जाने। आइ ने हम सुने वाली छी। ए नहि जाने। नहीं हम सुने वाली छी। कते दिन बर्दाश्त तो करब? जाल के के देखते सब चीज काम दाम छै। मौगी के कोनो वैल्यूए नहीं, कोनो वैल्यूए नहीं मौगी के। कथी है, कथी है? नहीं जाने। माल जाल के देखो तऽ हत्ते जब बथानी पहै के होय के सब सब माल जमा के हम खटै छी, सानी पानी लगाओ, दूध दूह, गोबर खर्च करू। कथी छी हम? हमरा जान नहीं है? ठीक छै तऽ तू जो नहीं रे में नहीं है नहीं ले, हम नहीं एबो कहियो। अच्छा, नहीं आब, धोइलो से चिकन नहीं आब यहाँ हम। तऽ कहै छी कहियो घुर के जिंदगी में नहीं आब। ओ चलो। ठीक छै तऽ जाउ ने तऽ। हाँ। कहियो ना आ सकै छी। नहीं आब, कहियो नहीं। से देख लेबै। नहि कनबै तऽ फेर कथी ले कोबे कहै छलै? भरि दिन रहब अपन बापे हिला रहब अपन, ओतहि करब सब काम धाम। आब रहब अपन नौकर जाते बनल रह। केहन सुख हैत तब पता चलत। आ लोक सब एते ने ताना मारत आ तब पता चलत। हंसैत लोक सब, बाप, एहन हम देखलहुँ हन। कनिए भेल क्या किछु के तोते उठि विदा चलते रहि गेल। आ रोड पेरा लोक सब देखत से हंसत आ से किछु नहि बुझि रहल ये। बाबू, बाबू, बाबू। दाइ। गोर लगै छियौ। निकेरा गे, की भेलो? किया कानैत एले गे आय? की कहियो बाबू, हम नहीं रहबे सासुर में, अब नहीं हम रहबे। बुझा, सासुर में नहीं रहबा? हाँ, जे देखो- सुखे तू शादी ब्याह कर देलो, हमरा उ सुख मिलबे नहीं करे तो हम किया रहबो? तो की करबा किया रहब? अरे सुख दुख काटि के सासुर में जते बेटी रहे ओते बढ़िया आँय, लेकिन हमरा बुते नहीं होते अब रहल हम आते रहबे तोरे लग में बुझी दोनों बाप बेटे रहो जे ओते भाई रहो जे। हम नून गुड़ा खाब लेकिन ओते दिन जे काटब हमरा देहरी पर रह के तोरा की मिलतो आय की मिलतो के राजा से रंग तक आइ तरीक अपना बेटी के दरवाजा पर नहीं रखलकै तो हम कतऽ से राखि सकै छियौ किया कह लेकिन अब हम नहीं जेबो ओहि घर में नहीं हम जेबो गे बात ई चाहे जे कहियो केहन बात दाइ करै छ तू आय केहन बात करै छ सही एहन बात कहै नहि छियै। बाजै के चाही अरे दुख रहे सुख रहे सासुर में जते बेटी बसे है ओते बाप के इज्जत बसते है कथी इज्जत बचते ओतऽ खटते खटते मरि जाब लेकिन तैयो तोरा जमाई के कोनो फर्क नहीं पड़े कोनो नाम जस नहीं हमेशा हम कटत रहे छी चार गो माल जाल है आई अपना गांजा भांग खा पी के सुतल रहे है बुझी हैं? तो उ त तू नहीं समझबी पहुन माँ के बात तो ओकरा ने समझबे जे समझे है कुछ हमर बात नहीं माने है त कथी हम समझबियै गे हम तऽ अपने कोना कोना के दिन कटै छी आ राति कटै छी से हम अपने झखैत रहै छी आय आइ गे बेटी तोरा एगो बात पता छौ दर दुनियामे एगो बेटी छलै तोरो देखली खेती पथारी बेच के बियाह शादी केलियौ कर्जा महाजन सब लऽ के आ से देखी एखन तक कर्जा महाजन हमरा पड़ले यऽ आय ओ तऽ एखन तक सधल नहि आ तोरा हम एतऽ रखबो तऽ हम कतऽसँ खिएबो पिएबो तू यहाँ कह आय। तो तोरा भारी लगे छै त कह त कतौ जाके अपने मर जाब लेकिन हम ओइ घर में नहीं जेबे देखी दाइ ई से बात कतौ जाके मर जाब से मंजूर है लेकिन नहीं जेबे हम ओतऽ हे भगवान केना समझैयै अपना बेटी के केना समझैयै आय गे दाइ गे उठ अतऽ या बगल में या हम तोरा समझाबै छियौ कथी तू हमरा कहबा हम कोनो बाते नहीं बुझे वाली छै नहीं हम कोनो बात मानबो हम जेबे नहीं करबे ओइ घर में हम तू तऽ दाइ बुझिते छी हम अखन कमाइ खटाइ नहि छी बूढ़ भेलू आँय जब तक शरीरमे कुब्बा छेल जब तक हियाव छेल कमाइ खटाइवला तब तक कमेलहुँ खटेलहुँ आब तऽ नहि कमाइ खटाइ छी आँय आ कोइ है नहि हमरा पीठपर कमा खटा कऽ देत तू यहाँ कही तऽ हम तोरा कतऽसँ खिएबौ एगो माल जाल पोसै छी उएह ओकरे दूध होइए दू सेर तऽ बेचके आ अपन गुजर बस्ती करै छी आँय कहलिए तो अगर तोरा भारी लगे छै तो जाके कतौ मर जाब लेकिन मैं घर में नहीं जेबा अगर कहो तो हम चल जाइ छी अखने नहीं हम रहबे जब तोरा भारी लगे छै तो घर वाला के भारी लगे छै तो कतौ हम रहू कतौ रहू नहीं वो घर हमर नहीं ई घर हमर तो कतौ हम जाओ हे भगवान अच्छा कोई बात नहीं आबि गेल ला तऽ आब कोई बात नहीं अब रह हैया देखै छियै बन्धा कोबीके भूजि कऽ कटलियौ अकरे भूज आब आधान चढ़ा देने छै एहिमे चाउर दऽ के आ बढ़िया से भात आ तरकारी बना ठीक दुनू छै। बापूत खायब ठीक छै तऽ। बना बुझा तू कतौ जाइ छह कहलियौ जब तू आबिए गेला तऽ कनि हम जाइ छियै ने माल जाल के देख लै छी ठीक छै जा हम खाना पीना बना के रखै छियै हँ खाना पीना बनाबा बुझी अब हम की करियै आँय ई हाथ काटै छी तऽ ई अपने कटैया ई हाथ काटै छी तऽ अपने कटैया ककरा ककरा कहियै की बात अब बेटियो चलि गेल हमरे कपार पर बैसे लए चूना लाल बौआ छियै यौ यौ चूना लाल नहि हाँ, सुनै भौजी। छियै हाँ कहू ना भौजी की एगो बात सुनलो हँ कोन बात कहू ना सुनली कि अहाँके बेटी के अहाँके जमाय मारि पीट के घर से भगा देलक हँ भाई ई बात तऽ छेबो नहि छै आ ई बात अहाँ सबके केना पता चलि गेल ये बुझक बुझक कहीं के बात कहीं छुपल रहै है गांव समाज के लोग सब बजे जाइ छलक हँ तऽ हम सुनलहुँ आ तैं एलहुँ हँ अहाँके पास कि जाइ छै पूछे ला आइए भौजी एगो बात कहू अहाँके अरे एगो बात किया चारि गो बात बजबै तभियो अहाँके बात हम बेटी बर्दाश्त के करब। बाप हम छियै तऽ हमरा कोनो पता है नहि आ गाँव घरके लोक सबके ओनाहिते पता चलि जाइ नहि आँय? बुझब बुझब एगो बात के दूगो बात बना दे जाय है गाँव घर के लोग सब देखियौ। आइए ओकर नहिरा है तऽ ओ एतै नहि जेतै नहि ताहिके मतलब की अहाँ सब चाहै छियै किया एलै मारि पीट के भगा देलकै एना केलकै ओ केलकै आँय? हाँ बुझलहुँ बेटी जखन आबै है रिक्शा पर बैठ के पियर धोती ओढ़ के कनिया मनिया बनि के तब ने कहै कि हाँ बेटी अयलक हँ आँय आ जे बेटी कानते खिजते अयतै गली कुच्ची ओ बेटी दिया की कहतै लोक कि मारे पीट के ना भगा देलकै है सासुर से दूर जाउ अहाँ सब लेकिन हँ हद करैत रहै छी जखन तखन आँय आँय ये एतै नहि बापके देखै लए नहि एतै ओ अपन नैहरा नहि एतै कि ओ अपन नैरा छोड़ि देतै एहि खातिर आ तब गाँव घर के लोग सब कलंक जोड़ैत रहैया हमरा बेटी ऊपर। देखियो गांव घर के लोग के ना नहीं अरे कलंक बाप जोड़ै है बाप हम छियै आँय, हमरा ओ देहरी पर एलै हम राखबै कि नहि राखबै की करबै नहि करबै आँय, से ताहिमे अहाँ सबके की जाइया बुझक बुझक हमरा कोन लेना देना है आँय जे सुनली से बाजि रहल छी आँय अहाँके बेटी रहै या नहि रहै या ओकरा सासुर से मार के पीट के भगा देलक ओहिसे हमरा कोन लेना देना है अपन गांव समाज के लोक छलहुँ तें अहाँके कहै लए अयली नहि तऽ हमरा कोन जरूरी है कुछो अहाँ सब करू बेटी के बैठा के रखू या भगाओ ओहिसे हमरा सबके कोन हे लेना भगवान गांव घर के लोग सब केहन है से तिल के तार बना दी जाय है आँय। अरे हमर बेटी कोन बात से एलै नहि एलै की दुख भेलै नहि भेलै आ से सब छोड़ि के आ देख की सब कहै लगलै गाँव सब के गाँव घर के लोग सब आँय खाली कलंक जोड़े पर रहै कने दोसर के निना खिस्सा करे पर रहै है बाप रे केना दुनिया चलतै से नहि जाय हमरा छोड़ि देलक हन अपने चलि जाय नैहरामे हमरा भाई के सब काम करऽ पड़ैया चौका बर्तन अथी सब कनियो दिया नहि लागै हमरा पर ओहो सर आँय? आबि गेल दया किया लगतै सब चीज काम करै छियै बथानी पर फेर चौका बर्तन कऽ के खाना सब बनबै छै कते तबाह होइ छै बड्ड नीक बड्ड नीक हमरा बिना नींद नहि आयल नहि गुजर बसर भेल हमरा बिना आँय जे फेर चलि एलहुँ केना तब तबाह भऽ गेलहुँ तऽ केना भऽ गेल बढ़िया है जब करऽ पड़त ना तब जाके पता चलत कि हाँ कते मेहनत है के गाय माल में आ कते मेहनत से खाना बने पांचो अंगूर जे मुंह में जाए कते मेहनत से हम तो नहीं सुने वाला अखन हमरा सब काम करऽ पड़ै छै अहुँके पहिले हेल्प होइ छै तब ने सकै छलियै अकेला हम तबाह भऽ जेबै कि नहि भऽ जेबै से बात बुझै छलियै हम जब रहै छलियै कहै छलियै कनी ई काम कर दिअ ओ काम कर दिअ केना सुतल रहै छलियै या केना टांग पर टांग चढ़ा कऽ सुतल रहै छल ग रहू सुतल तब ओ सब काम करै छलै कि नहि करै जखने उठै छलै तखने सब काम उठै जे छल बतबै ग। छलै करै छलै कि नहि करै छलै बेसी बात में चुपचाप चल जाओ से कह दे छी हम नहीं जाए छी अहाँके घर अपन बाबे के घर पर आब हम केना हम चलि जेबै अथी के हल्ला भऽ रहल छै तो हमर नहि छै बाबू ई नमहनमा एलौ एलौ नमहनमा हाँ देखो ना केहन भऽ गेलौ केहन भऽ गेलौ कुत्ता पर चट्टा कहाँ के आँय हमरा बेटी के जे एते दुख दै छै से कथी लए दै छियै कथी के हम दुख दै छी यौ कनि काम धाम करऽ पड़ै छै तब दुख भऽ गेलै आँय कथी काम धाम काम धाम तऽ करते है हमर बेटी आँय आ तब कहाँ दिना सुनै छी गांजा भांग खा खा के अहाँ पड़ल रहै छियै कोनो काज काज नहि करै लए जाइ छियै हाँ बाबू गाजा भांग नहि खेबै तऽ हम जीबो नहि करबै ई सुनला हम है करै छियै काम। सुनला है ना अपने कान से बेठुला कहाँ के एम्हर कारण की धरे छै बाबूजी ई की धरे छै ई कोन दू ई कोन दू गांजा भांग जे खाइ छियै ओ जे गांजा पियै छियै से ओ फेफड़ामे धऽ लेत तकर बाद कतऽ भऽ कऽ रहब कतौ भऽ कऽ रहब आँय कोनो पाइ वाला छियै यौ पूँजी पघा वाला छियै जमीन जथा वाला छियै जे ओहि बेच बेच के अपन करेजामे लगेबै तब वो खाइ छियै ने केना यौ मैं नहि तो करके आ किछो के चारि चारि गो छै गैस हम से की हेतै तऽ एहिके मतलब गाय महींस पर अहाँ कुदै छियै गाय महींस पर कुदै छियै अखन तो 5 लाख के छै ओतऽ राखल कि नहि छै हम तऽ अहाँके किछु कहबे नहि करितहुँ लेकिन एकेटा हम कहै छी कते कर्जा महाजन खेती पथारी लऽ कऽ बेचके आ तब अपना बेटीके बियाह केलहुँ आँय आ तब जाके हमरा बेटीके अहाँ दुख दै छियै आ भगा दै छियै नैहराके नैहरा कते दिन रहतै आइ हे कहियौ अहाँ लग गानि खींच के पतिया बिया एते कनिया सुतल देख ले के से एते फरमा के कहि देलक हमरा। मर्द पुरुष छियै कमेबै खटेबै नहि तऽ केना अपन घर परिवार चलेबै आहे कहियौ आँय। कहाँ के छै नहि मर्द पुरुषके कमेबै की काज रहै कमनाइ धमनाइ छै घर के महिला के इएह रहै कन घर के चूल्हा चौका केलक आँय बर्तन बासन केलक अङ्गना घर केलक आ मर्द पुरुष के इएह काज रहै कन कि अपन गेल देह झाड़ि के अपन कमेलक खटेलक अपन परिवार के चलेलक आँय आ जब कमेबे खटेबे नहि करबै तऽ हमर बेटी तऽ दुःखल भाग्ये हेतै आँय बाबू कहि दऽ हम नहि जाय वाली छियो से नहि जाय वाली ई छियो भाई के ले तऽ रोड पर लोग कते घिने हेतै कि नहि घिने हेतै देखू लम्हा लऽ जाउ हमरा बेटीके आ नीक जकाँ यहाँ रखबै आब एहन कोढ़िवला कोनो काम नहि करबै ताहिसँ दुःख छल हमर बेटी भागिके चलि आबै फेर नहिरा से आब हम कोनो चीज नहि कहबै जे हेतै से हम अपने टाइम टेबुल सब काम हम करबै तऽ की चाहै छै लऽ जेबै हँ लऽ जेबै ठीक छै दाइ के दाइ की कहै छै हमरा तू एम्हर अब कथी कहै छै कोनो बात नहि हम सुनबै हम नहि जेबो सासुर देखी देखी गे केना नहि जेबही सासुर आँय कते दिन बापके देहरी निपैत रहबह कते दिन बाप के माथ के बोझ बनल रहब आय किया का अब शादी विवाह कऽ देलिया अपन सासुर नहि बसबा रमबा तऽ कते दिन हम तोरा राखिया अपना ओतऽ तू यहाँ कह आय आ पाहुने केला जान छै पर फेनो अगर तू ओतऽ रहै छह तऽ पाहुन के की दुख होय कन से पाहुने जाने बढ़िया है भने होय है जे दुख भेलै तें ने एलै दौड़ल रह दह भने दुख पड़तै दाइ, जे भेलै से भेलै अब जा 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 फेर अपन ओने सासुर कर दे बस। उ फेर ओने कर दे नहि करतै आब समझा बुझा देलियै कहलियै सबटा बात कहलकै हम आब एहन गलती नहि करब जा की करबह आब ओहने भऽ गेलै तऽ ओकरा लागि के तू तेहने भऽ जेबह अच्छा ठीक छै नहि होते कह ठीक छै तोरा तऽ भारिये लगै छै ना बढ़िया देख भारी के बात नहि है कन गाँव घर के लोग सब उल्हन उपराग देत ना कहते की कारण से है कन एकर बेटी या तऽ बसे आँय पेट उमरे पेट ले आ लाज उमरे लाज ले आँय से वाला पर की ने मान से तऽ आब सहिए कहै एहन छै कोनो गलती नहि करबै बुझलहुँ आ हमरा बेटीके दुख नहि देब नहि नहि हम नहि देब आब कोनो हम दुख नहि देब हँ जाउ आब हमरो बेटी तैयार भऽ गेल जाउ गोर लागै छी आ नीके रहू नीके रहू आब नीक जकाँ हमरा बेटीके राखब ठीक छै गोर आ नीके रहत तोहर नीक जिका रही कहि दिहो हमरा से लड़ला नहीं से कहि दहो आब नहि लड़ता जा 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 सासुरमे रामा बसा औ चूना लाल बुआ छियै यौ यौ चूना लाल हाँ भौजी की बात? सुनलो कि अहाँ अपन बेटी के मार पीट के एतऽ से भगा देलियै बुझाक हम बेटी के भगा देलियै बाप रे बाप ये ये ई बात के कहलक अहाँके गांव समाज के लोक सब बजै छलै तऽ हम सुनलहुँ धुर जा गाँव समाज के लोक सब बजै छलै तऽ हम सुनलहुँ अखन हमरा बेटी के अंगना से निकलला दसो मिनट नहि भेलै आय आ गाँव समाज के लोक सब केना देख गेलै बुझक बुझक हमरा आ हम किया डाँटै कखन छी मारलियै अपना बेटी के कखन भगा देलियै अपने से आय आइयो कहियो ने हम कहि रहल छी बुझ हम किया कहबै बेटी के छह महीना रखतियै रह आँय आ रहै से बेटी कोनो भारी लगै है अपन जलमल के नहि रखतै तऽ पराया जलमल के रखतै से कहू हे भगवान केहन गाँव घर के लोक सब भऽ गेलै जब बेटी के अपना दरवाजा पर रखने चलिए तऽ कहै छलै कि बेटी के किया रखने छह अपना दरवाजा आ जब बेटी अपन सासुर चलि गेलै तब कहै भगा देलकै आँय बेटी के एहिके मतलब कतहु बास नहि नहि नैहर बास नहि सासुर बास दूर जाओ एहने एहने लोक के रहै कन दोगल कुटनी आ अथी सब है है हमरा किया अहाँ दोगल कुटनी कहै छी यौ तऽ दोगल कुटनी नहि छी अहाँ आँय? ठीक है, एगो बात कहै। बताउ अहाँके बेटी कतऽ गेल हमरा नहि पता हमर बेटी कतऽ गेलै बुझल जब अपन बेटी के ख्याल नहि कऽ सकै छियै तऽ दोसरा बेटी के यहाँ किया ख्याल करैत रहै छियै एनी टाइम आँय कतऽ गेल नहि गेल अपना बेटी के देखबे नहि करैया आ दोसरा बेटी कतऽ गेलै नहि गेलै के एलै नहि गेलै एहि सबके निंघारे पर लागल हमर बेटी गेल होते कहीं घास उस काटे तऽ गेल उएह घास काटि काटि के के दोसर आरी पर से तेसर खेत में हुल गेल है बुझो। देखियो ना जाके केहन बात बजै छी अहाँके कोनो अथी बोले के सहूर नहीं है बक कोनो बात पूछै छी तऽ उल्टा जवाब देत। देख लेलिए दर्शक बंधु गांव घर के लोग सब केहन केहन होइ छै अरे अपन देश दुनिया नहीं देखा आय अपन टेटर नहीं निंघारत आ दोसर के कमी निंघारैत रहत आय केहन केहन लोग सब होइ छै अहाँ सब कहियो ताहि दुआरे अपना सबके कहै छी यौ नीक करियौ तैयो लोकसभ दूसत आ खराब करियौ तैयो दूसत ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब दोसरके बात पर तऽ कखनो चलबे नहि करू अरे अपन मन जे करए उएह करी।